प्रणाम सब गोटे के। ई पेज पर हम अलीनगर के बारे में खास सूचना देबे के लेल लाइव आबै छी और आबैत रहब आगा भविष्य में। अहाँ सबके आइ के सूचना साझा करे के लेल हम अखन लाइव एलहुँ हैं। आइ हम अलीनगर अपन विधानसभा में छी और विदेशर स्थान के आसपास छी और सबसे पहिने 12 बजे पाली क्रिकेट टूर्नामेंट के उद्घाटन कऽ कऽ हम अहाँ सबके बीच में 3 बजे उपस्थित रहब दसौत राधा कृष्ण मंदिर और ओहि प्रांगण में अपन सब कार्यकर्ता लोकनि के हम आमंत्रण दऽ रहल छी एहि लाइव वीडियो के माध्यम से, कियाकि बहुत कार्यकर्ता सबके नंबर हमर फोन में सेव छै और किछो कार्यकर्ता के नंबर सेव नहीं छै, तऽ अपना हिसाब से सूचना देबे में कोनो त्रुटि नहीं भऽ जाए, ताहि दुआरे ई लाइव सेशन के अहाँ सब अपना पर्सनली एकटा बुझू कि हम अहाँ सबके पर्सनली आह्वान कऽ रहल छी, एक एक के अहाँ व्यक्तिगत रूपसँ इन्वाइट कऽ रहल छी। तऽ अहाँ सब 3 बजे दसौत के राधा कृष्ण मंदिर में सब कार्यकर्ता गोटे सब जुटू ताकि अपन क्षेत्र के विकास के लेल आर कार्यकर्ता सबके बीच में समन्वय स्थापित करे के लेल हम सब चर्चा कर सकी। तऽ 3 बजे हम तो 10 मिनट पहिने पहुँच जायब, लेकिन अहाँ सब पक्का पक्का 3 बजे पहुँच कऽ 3 बजे से 10 मिनट पहिने अहाँ सब सेहो पहुँच सकै छी। दसौत राधा कृष्ण मंदिर में पहुँच कऽ अहाँ सब जरूर हिस्सा लिअ और कियाकि आप एक एक कऽ कऽ हम अहाँ सबसँ जुड़ऽ चाहै छी, एक एक व्यक्तिसँ जुड़ऽ चाहै छी, कियाकि कोनो भविष्यके दिक्कतमे अहाँ सबके एहन नहि बुझाय कि हमरा पास केओ छै नहि। तऽ हम अहाँ सबके लगातार सम्पर्कमे छी और हमर भाई साहब सेहो छथिन, हमर टीम पूरा सेहो छै और खरमास खत्म भऽ गेलै तऽ अखन 2-3 दिन के अंदर अंदर अपन विधानसभा क्षेत्र में एकटा ऑफिस के सेहो हम खोलि रहल छी। तऽ वएह सबके जानकारी हम सब कार्यकर्ता लोकनि सबसँ साझा करय चाहै छी। ताहि दुआरे अहाँ सबसँ उम्मीद अछि कि 3 बजे राधा कृष्ण मंदिर दसौत में अहाँ सब पहुँचब और अपन सब गोटे बैस कऽ बहुत रास चर्चा सेहो करब। बहुत बहुत धन्यवाद।